तऽ पैसा केना अतै साथी? अहाँ टिकटॉक में पैसा कमाए वाला सेटिंग है से बंद कऽ के राखि देने छियै। साथी सब, यदि अहाँ सेटिंग ऑन कऽ के रखबै तब ने कोई पैसा पठेतै। बहुते साथी सब कहि रहल है, हमरा टिकटॉक आईडी में जीरो बैलेंस है, जीरो। अहाँ सब सेटिंग बंद कऽ के रखने छी, ताहि के कारण से कोई पैसा नहीं पठा रहल है। टिकटॉक में जे सेटिंग है, अहाँ ओहि के ऑन कऽ के रखबै तऽ मात्रे अहाँ के पैसा सेंड कऽ सकैए। यदि अहाँ ओ सेटिंग बंद कऽ के रखबै तऽ कोई पैसा नहीं पठा सकैए। अहाँ में पैसा कमाए वाला जे सेटिंग है साथी सब, ओ केना के ऑन करबै? अहाँ कोनो वीडियो अपलोड केलियै, कोनो आदमी के बहुते अच्छा लागि गेलै, लेकिन ओ पैसा अहाँके पठबऽ चाहै छै, गिफ्ट पठबऽ चाहै छै, लेकिन ओ गिफ्ट अहाँ में नहीं आ रहल है, कैला कि अहाँ सेटिंग बंद कऽ के रखने छियै। अभी के अभी ओ सेटिंग ऑन करू। तो उ कोन सेटिंग है साथी सब, अभी हम अहाँ सबके 1 मिनट के अंदर में हम देखा सकै छी। तो साथी सब, देख रहल छी, अहाँ सबके हम देखाबऽ जा रहल छी कि उ कोन सेटिंग है से ऑन केला से अहाँके वीडियो में बहुते गिफ्ट होतै, बहुते पैसा कमाइ होतै अहाँके आईडी पर। तो साथी सब, उ ऑन करे के लागी, उ सेटिंग ऑन करे के लागी 3 डॉट पर क्लिक करबै आ एक क्रिएटर टूल अलै, तऽ क्रिएटर टूल पर ओके कऽ देबै। ताहिके बाद साथी सब, देख रहल छी नीचा लाइव सेंटर सब्सक्रिप्शन गिफ्ट, तऽ साथी सब, गिफ्टमे ओके कऽ देबै। तऽ देखियौ साथी सब, ई अभी बंद है। ये कथी लिखल है साथी सब? "Viewer can send gift on your eligible video when feature is turned on." एहिके मतलब भेलै साथी सब, अहाँके वीडियो कोइ देखतै तऽ अहाँके वीडियोमे गिफ्ट पठा सकैए, पैसा पठा सकैए। ई जे ई ऑन रहतै तब, ई ऑफ रहतै तऽ नहि पठा सकी। ताहिके लागि साथी सब, ई ऑन करनाइ एकदम जरूरी है ताकि पैसा कमाइ होइ। ताहिके ऑन हम कऽ दै छी साथी सब। तऽ देखियौ, ऑन पर ओके केलियै तऽ ये साथी सब, टर्न ऑन गिफ्ट पर फेन से ओके कऽ देबै। तऽ देखियौ साथी सब, गिफ्ट टर्नड ऑन, एगो मैसेज एलै। देखियौ साथी सब, ई टर्न ऑन भऽ गेलै। आब अहाँके वीडियोमे कोइ भी गिफ्ट पठा सकैए, पैसा पठा सकैए। अहाँके वीडियो ककरो अच्छा लगतै तऽ ओ आब गिफ्ट अहाँके वीडियोमे भी पठा सकैए। ताहिके कारण से अहाँके I D पर ज्यादासँ ज्यादा कमाइ होतै। तऽ साथी सब, आब एहिके ऑन कयलाके बादमे आब बैक चलि जेबै। तऽ साथी सब, अहाँ सब आब बुझि गेल होबै, आब कोनो भी हमर कोइ वीडियो देखतै, जेना हमर कोइ वीडियो देखतै, ओकरा अच्छा लगतै तऽ ओ हमरामे पैसा पठा सकैए। आब अगर जे ओ ऑफ रहितै तऽ नहि पठा सकतै। ताहिके लागि साथी सब, सब आदमी सब अपन अपन गिफ्टके सेटिंग हइ से ऑन करि लू। Thank you.